नमस्कार। हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ आइ हम अखन अहाँ सब लग आठम दिनके जे कथा अछि से गौरीके लटारम ओ अछि एकटा, सेहो अहाँ सबके हम सुनबै छी। आ जँ नीक लागे तऽ अहाँ सब लाइक शेयर कमेंट जहिना करै छी ओहिना करैत रहब। आओर जिनका सबके कथा नीक लागे कमेंट द्वारा जरूर बतायब आओर सुनब हमर कथा। तऽ अहाँ सब लग लाइक शेयर करै छी तऽ सब्सक्राइब अगर नहि केने हैब तऽ जरूर करऽके कोशिश करब। तऽ सुनू अखन ई आठम दिनके कथा गौरीके लटारम। तऽ गौरी महादेव एक दिन अहिना बैसल रहै छथिन। तऽ गौरी कहै छथिन कि महादेव कहै छथिन गौरीसँ कि ये महा गौरी से आइ ने हम से किछु मतलब अथी सबके साधु सबके भोजन पर बजबऽ चाहै छी, से कि अहाँ खाना बना सकै छी? तऽ कहलखिन किएक नहि बना सकै छी, हम खाना तऽ बना देब। तऽ ठीक छै, हम एते एते बजेमे हम जाइ छी नहाय लए आ नोत दैते चलि जायब ब्राह्मण सबके, आ ओम्हरसँ जे आयब तऽ अहाँ खाना रेडी कयने राखब, कनिको देरी नहि करब। ब्राह्मण सब जे एतऽसँ खिसिया कऽ जेता दुआरि परसँ तऽ से नीक नहि हैत। तऽ कहलखिन नहि नहि खिसिया कऽ किया जेथिन, हम टाइमसँ बना कऽ धेने रहब। से कहि कऽ भोला बाबा चलि जाइ छथिन अपन नहान स्नान ध्यान करऽके लेल। आओर एम्हर कहलखिन सबके कहि देब। गौरी एम्हर खाना पीनामे बनबऽमे लागि जाइ छथिन। खाना बनबऽ खूब प्रेमसँ सब चीज बनबै छथिन। खाना जे बनबैत रहै छथिन तऽ गौरीके एतेक जोरसँ मतलब दिशा लागि जाइ छनि जे आब दिशा बर्दाश्त नहि होइ छनि हुनका, आब की करथुन। आ एहिठाम नहा कऽ भोला बाबा से आबि जाइ छथिन आ धुरखुरपर बैसि जाइ छथिन, देहपर मने एहि मुँह धऽ कऽ बैसि जाइ। आब हिनका जब नहि बर्दाश्त होइ छै तऽ ओ की करै छथिन से चूल्हीके पाछूमे जा कऽ पैखाना कऽ दै छथिन आ ढकना लऽ कऽ झाँपि दै छथिन। झाँपि दै छथिन ताबतमे साधु सब सेहो चलि आयल छथिन। भोला बाबा कहै छथिन गौरी खाना बनल? तऽ कहलखिन हँ हँ बनि गेल छै खाना, तऽ लगाउ सब कोइके खाना। पानि पीढ़ी पानि दै छथिन, खाना ताना परसै छथिन, सब चीज दऽ दै छथिन। तब महादेव कहै छथिन कि जे सब चीज दऽ देलहुँ? तऽ कहै छथिन हँ सब चीज तऽ दऽ देलहुँ, जते बनेने छलहुँ सब चीज दऽ देलहुँ, किछु छूटल हँ तऽ नहि? तऽ कहै छथिन नहि ये किछो तऽ नहि छूटल हँ, सब चीज तऽ हमरा दैये देलहुँ, हम दैये देलहुँ अहाँके। तऽ महादेवके तऽ लीला रहै छनि, ओ कहै छथिन आँय ये गौरी सब किछु देलहुँ आ ढाकन तरमे की चोरा कऽ धेने छी जे अहाँ एखन तक नहि परसलहुँ? गौरी तऽ लाजके मारे एकदम अथी भऽ गेली कि बाप रे बाप आब हम की करियनि, की देबनि? कहै छथिन नहि नहि ढाकन तरमे तऽ किछु जरूर अहाँ झपने छी, ओहो लिअ लाउ हमरा। तऽ कहै छथिन कि से नहि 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 ओहि तरमे किछु नहि धेने छी महादेव, ये झूठ थोड़े कहब, नहि कहै छी झूठ तऽ अहाँ दिअ ने, ओ की झपने छी? एतेक नहि जिद करै छथिन महादेव जाकऽ तुरत उघारि दै छथिन। उघारै छथिन तऽ देखै छथिन ललका मुरइ एतेक टाके तुरत लऽ लऽ करैत देखै छथिन। तऽ कहै छथिन ई केकरा लए रखने छी? आब तऽ मूड़ी झुका लै छथिन गौरी दाइ, सोचै छथिन बाप रे ई तऽ की छलियै। तऽ ओ काटि काटि कऽ दू दू पीस जतेक भोजनमे साधु सब रहै छथिन सबके दै छथिन खाय लए। तऽ ओहि दिनसँ कहै छथिन लाल मुरइ जे रहै छै से अशुद्ध होइ छै, नहि खायके चाही कोनो पूजा पाठ पाबनि तिहारमे, ओ गौरी दाइके अथी रहै छनि ताहिके लऽ कऽ। तऽ ई छलए गौरीके एकटा लटारम। जँ नीक लागे लाइक शेयर कमेंट जरूर करब आओर अहाँ सब कोइसँ आग्रह हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब। धन्यवाद।